आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। विश्वास करैत छी जे अहाँ सब खूब नीकसँ होयब। हमर पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब प्रभु यीशु मसीहक प्रेम में आगाँ बढ़ि रहल छी। आजुक दिन हमरा लोकनि अध्ययन करबाक लेल जे उपस्थित भेलहुँ हँ 11 अध्याय के 20 पदसँ लऽ कऽ 47 पद धरि। हमर भाय बहिन, तहन हमरा संगे अहूँ खोलि लिअ लैव्य व्यवस्थाक पोथी तकर 11 अध्याय 20 पदसँ लऽ कऽ 47 पद धरि। अब हमरा लोकनि आजुक दिन वैज्ञानिक दृष्टिकोणके अनुभवमे छी। अब अहाँ कहबै यौ पवित्र पोथी बाइबिलमे ए वैज्ञानिक दृष्टिकोण कतऽसँ आबि गेल? हमर भाय बहिन, वैज्ञानिकक जे मन, हुनक जे प्रखरता, हुनक जे सबटा नीक बात हुनका लग छनि, जाहिसँ ओ अपन सृष्टि काज करैत छथि, क्रियात्मक काज करैत छथि, एहि काजमे हुनका बुद्धि दिअ बला के छनि? की अहाँ कहियो एहि बातक ऊपर विचार कयलहुँ हेँ? बुद्धि प्रदान करैवला पिता परमेश्वर छथि। वैज्ञानिक दृष्टिकोणसँ सब प्रकारक पशुक भोजन बनौनाइ उचित नहि होइत अछि। वैज्ञानिक दृष्टिकोण अछि जे मनुख शुद्ध पशुक अपन भोजनक लेल इस्तेमाल करैक। जे केओ मांसाहारी छथि हुनका लेल ई बात बड्ड जरूरी छनि। तहन हम अहाँसँ कहब कि एहि बातक ऊपर विशेष रूपे ध्यान राखब कि अहाँ की कऽ रहल छी। अब अहाँ कहबै जे एहि सबटा बातक जानकारी मूसाक कतऽसँ भऽ गेलनि ओतेक पुरना कालमे? यैह बात बड्ड अजगुत अछि। यैह बात हमहूँ सोचि कऽ एक दिन विचलित भऽ गेल छलहुँ हेँ कि ओतेक दिन पहिने मूसाक एहि सबटा बातक जानकारी कोना कऽ भऽ गेलनि, किएक तऽ हुनका कालमे वैज्ञानिक प्रगति एतेक नहि भेल रहै वा एना कहियो लगभग शून्य रहैक। डॉक्टर कोलेग एहि तरहक उक्ति बखान करैत छथि, मुदा जाहि कालमे पूरा यूरोपमे प्लेगक प्रकोप भऽ गेल छलैक ताहियो कालमे यहूदी सब एहि बीमारीसँ बचि कऽ आगाँ बढ़ैत रहथि। हुनका सभक एहि बीमारीक प्रकोप वा संक्रमणसँ कोनो तरहक चिन्ता नहि रहनि, कारणे ओ सब पवित्र पोथीक अनुसार अपन जिनगीमे आचरण करैत रहथि। देखियौ कतेक महान दृष्टिकोण वैज्ञानिक दृष्टिकोणक एहिठाम बतायल जा रहल अछि। एहि बातक एहिठाम युक्ति दैत पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि हुनका सभक मूसाक माध्यमसँ एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि कि हमरा सब एहि संसारमे कोना कऽ जियब, कोन वस्तुक भोजन करब आ कोन वस्तुक भोजन नहि करब, तैँ ओ सब बीमारीसँ बचल रहैत रहथि। हमर भाय बहिन, ई एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि, मुदा आजुक दिन अहाँ एहि बातक अपना जिनगीमे आचरणमे आनि सकलहुँ हेँ। मुदा ई कथा तऽ सत्यक दिस लऽ जा रहल अछि। एकटा आओर पवित्र पोथीक विद्वान प्रोफेसर होसेमोर एहि बातक युक्ति कहैत छथि। हुनक उद्गार एहि तरहक छनि जे इसराइली लोक ओतेक पैघ जे छलाह, हुनक इतिहास एतेक महान छनि। इसराइली लोकक इतिहास बताबैत अछि कि ओ सब अपन व्यवस्थामे बड्ड परिपक्व रहथि, तैँ हुनका सभक बीमारी बड्ड कम होइत रहनि। हमर भाय बहिन, देखियौ पिता परमेश्वर कतेक नीक इंतजाम मनुख जातिक लेल बहुत पहिनहिएसँ कऽ चुकल छथि। एहिके बादो जँ हमरा लोकनि अपना जिनगीमे एहि तरहक आचरण नहि कऽ रहल छी, तहन प्रमाणित होइत अछि कि हमरा सब प्रभुक ऊपर विशेष रूपसँ विश्वास नहि राखैत छी। मुदा पवित्र पोथीक बातक खाली पढ़ि कऽ एकटा किस्सा कहानी बुझि कऽ पढ़ै छी आ तकरा बन्द कऽ दैत छी। तहन जहन जानकारी भऽ रहल अछि कि पिता परमेश्वरक ई वचन जीवित वचन थिक, तहन किएक नहि हमरा सब एहि बातक बात मानैके छी? देखियौ, दीर्घायु होयबाके भेद इएह रहैक, वा एना कहियौ निरोग रहबाक भेद इएह रहैक। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे नवानेवक पोथी पहिल कुरिन्थियो तकर 10 अध्याय आ तकर 31 पदमे देख सकैत छी। मुदा कुरिन्थियोमे आओर बहुत ठाम एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल छैक। एहि तरहक भाव आ तकर अभिव्यक्ति एहिठाम भेल अछि जे हमरा सब जँ सावधानीक जिनगी बिता रहल छी, खानपानमे जँ हमरा लोकनि सावधानी राखैत छी तऽ निश्चित रूपेण हमरा लोकनि कम बीमार पड़ब। एहिठाम एकटा बात सोचि कऽ हमर मोन एक दिन एम्हर ओम्हर होइत रहत कि प्रभु एतेक छोट छोट बातक लेल सेहो चिन्तित रहथि। लागले पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि, हुनक उक्तिक हम पढ़लियनि, ओ अपन युक्तिमे एहि तरहक अभिवार व्यक्त करैत छथि। ओ कहैत छथि कि जँ अहाँ सावधानीक जिनगी नहि बिता रहल छी तऽ अहाँ निश्चित रूपेण बीमार पड़ब, किएक तऽ ई परमेश्वरक आज्ञा अछि। देखियौ, तहन हम बता सकैत छी कि वैज्ञानिक शक्तिके प्रखरण आ तकर उद्घरण सेहो पवित्र पोथीसँ होइत अछि। हमर भाय बहिन, एकर मतलब इएह भेल कि पिता परमेश्वर ई चाहैत रहत बा चाहैत छथि कि मनुख जाति खूब प्रबल बनि कऽ संसारमे जिएक आ खूब शान्तिक बाट सब गोटेके बताबैक जे शान्तिक बाटक नहि जानैत छथि। जतेक पाँखवला आ जे चारि पाँवक बलसँ चलैत छथि ओ सब अहाँक लेल अशुद्ध अछि, मुदा रेंगैवला आओर पाँखवला जे चारि पाँवक बलसँ चलैत छथि आ जिनका धरती पर कुदल फनबाक हेतु टाँगल होइत अछि तकर भक्षण अहाँ कऽ सकलहुँ हँ। एहिठाम बतायल गेल छै कि कोन पशुक अहाँ भोजन बना सकैत छी आ कोन पशुक भोजन अहाँ नहि बना सकैत छी। ओ सब निम्नलिखित छथि, भाँति भाँतिक टिड्डी, भाँति भाँतिक फनिगा आ भाँति भाँतिक हरगोल आओर भाँति भाँतिक हगाब। ई सब पशुक एहिठाम नाम बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, हम अहाँसँ बताबै छी कि अहाँ कहबै यौ परमेश्वरके ई पशु भोजनक प्रति किएक एतेक लगाव रहनि बा एना कहियो किएक ओ बता देलखिन कि मनुखके कोन वस्तु खयबाक चाही या कोन वस्तुके नहि खयबाक चाही। हमर विचार अछि, आ हमरे नहि पवित्र पोथीक महान विद्वान सभक विचार अछि कि मनुख जाति परमेश्वरसँ अलग भऽ गेल रहथि किएक तऽ ओ पाप कयने रहथि। तैँ ओ तरह तरहक पशुक भक्षण करनाइ आरम्भ कऽ देने छलखिन। आ पिताक मोनमे भेलनि, किएक तऽ ओ मनुख जातिसँ बहुत प्रेम करैत छथि, तैँ ओ सोचलखिन कि हिनका सभक बता दिऐक कि ई तऽ करनाइ उचित नहि अछि, मुदा जँ अहाँ करैत छी तऽ केकरा करब आ केकरा नहि करब से हुनका हम बता दैत छियनि। एहिठाम हम पिताक विनम्रता, हुनक सरलता आ हुनक विनीत स्वभावक विहंगमताक दर्शन पाबि रहल छी। हमर भाय बहिन, एहि धरतीक ऊपर तरह तरहक लोक छथि, मुदा ओहि लोकमे जँ अहूँ छी, एहिठाम ओहि लोकसँ मतलब भेल कि जे केओ पापीक संगतिमे छथि आ जँ अहूँ कोनो कारणे हुनक संगतिमे छी तँ हुनकासँ अलग भऽ जाउ। पिता परमेश्वर एहि रेंगैवलासँ एहि बातक हमरा सबके बता रहल छथि। तहन लय व्यवस्थाक पोथी तकर 20 आ 23 पदमे एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ। मुदा आओर सब रेंगैवला आ पाँखवला जे चारि पाँववलाक होइत छथि ओ सब अहाँक लेल अशुद्ध अछि। एहि सबटा वस्तुक जाहि वस्तुक विषयमे प्रभु मना कयने छथि अहाँ अपन भोजनक रुचिमे वा सूचीमे नहि राखब, किएक तऽ जँ अहाँ भोजनक सूचीमे राखब तऽ भऽ सकैछ कि कनिक कालक बाद ओ अहाँक सेहो रुचिमे आबि जायत। हमर भाय बहिन, एहि तरहक सावधानीक जरूरत हमरा सभक जिनगीमे अछि। अर्थात हमरा सब कोना कऽ बैसी, हमरा सब कोना कऽ आगाँ बढ़ी, हमरा सब की करी, कोना कऽ चली, कोना कऽ बात करी, एहि सबटा बातक ऊपर ध्यान देबाक लेल पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। तैँ पवित्र पोथीक विद्वान सब कहैत छथि कि समाजक एहन कोनो पीड़ा जकर निदान पवित्र पोथीमे नहि बतायल गेल अछि, सबटा पीड़ाक निदान एहि पोथीमे देबल गेल अछि। हमर भाय बहिन, मानि लियौ अहाँ कतहु जाइ छी आ हुनकासँ अहाँ कथा करैत छी आ हुनकासँ कथा करैत कालमे जँ अहाँके आचरण, अहाँ कोना कऽ बैसै छी, कोना कऽ अहाँ बाजै छी, कोन तरहक शब्दक अहाँ प्रयोग करैत छी, अहाँ कोना कऽ हुनका सामनामे ठाढ़ रहैत छी, ई सबटा बात बड्ड जरूरी अछि। किएक तऽ अहाँके चलनाइ, अहाँके बात करनाइ, अहाँके उपस्थिति, अहाँके वस्त्र, ई सबटा बात एहि बातक द्योतक थिक जे अहाँ कोन तरहक मनुख थिकहुँ हेँ। किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि अहाँके जे मोनमे रहत वएह अहाँके मुखसँ निकसत। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि पिता परमेश्वर मनुख जातिसँ कतेक बातक अपेक्षा राखैत छथि। हमर भाय बहिन, पिता परमेश्वर यैह अपेक्षा राखैत छथि कि हमरा सब हुनक जे बात अछि, जे आज्ञा अछि, तकरा हमरा लोकनि मानी आ तकरे ऊपर हमरा लोकनि चली। अपवित्र पशुक संग कोनो तरहक संगतिक मनाही कयल गेल छैक, किएक तऽ हमरा सब कहियो कहियो संगतिक कारणे अपन चाल चलन के बिगाड़ि लै छी, किएक तऽ गलत संगतिक कारणे, कुसंगतिक कारणे हमरा सब अपन चरित्रोक ऊपर सेहो हननता आनैत रहैत छी। हमरा लोकनि गलत संगतिक कारणे व्यभिचारमे सेहो पड़ि सकैत छी। तैं पिता परमेश्वर एहिठाम खूब जोर दऽ कऽ मना करैत छथि कि अपन संगतिक ऊपर ध्यान राखू, अपन भोजनक ऊपर ध्यान राखू, अपन वस्त्रक ऊपर ध्यान राखू, अपन चाल चलनक ऊपर ध्यान राखू, अपन बातक ऊपर सेहो ध्यान राखू जे अहाँ कोनाक बात करैत छी। तकरा कारणे अहाँ अशुद्ध ठहरावल जायब, किएक तऽ अहाँ अशुद्ध वस्तुक स्पर्श कयलहुँ हेँ। एहि बातक पिता परमेश्वर बड स्पष्ट जकाँ एहिठाम बाजि रहल छथिन। आओर जँ केओ एकर लाशक उठाबैक, ओ अपन वस्त्र धोएक और साँझ धरि अशुद्ध ओ ठहरताह। एहिठाम पिता परमेश्वर वैज्ञानिक दृष्टिकोणके एक बेर देखियौ फेर राखि रहल छथिन। ओ कहैत छथिन कि जँ अहाँ अशुद्ध रहैत छी तऽ एहिसँ कोनो अहाँके फायदा नहि होयत, भऽ सकैछ उल्टे अहाँ घाटामे पड़ि जायब। मात्र इसराइलिये टाके नहि, मुदा समस्त पड़ोसीके एहि तरहक अशुद्ध वस्तुक भोजन और स्पर्शसँ मना कयल गेलैक। एहिठाम देखियौ इसराइली आ गैर इसराइली के बात आयल अछि। अर्थात प्रभु परमेश्वर सब मनुखसँ प्रेम राखैत छथि। एहिठाम एहि बातक सिद्धि होइत अछि, किएक तऽ हुनका मालूम छनि कि जतेक मनुख एहि संसारमे छथि सबके तऽ सृष्टिकर्ता हमही थिकहुँ। ई बात अलग अछि कि ओ हमरासँ अलग भऽ गेल छथि। जीवधारी धरतीक ऊपर अछि, ओहि सबटा जीवधारीक सृष्टिकर्ता सेहो परमेश्वरे थिकाह। सब रेंगयवलामे सँ यैह अशुद्ध ठहरल अछि। जे केओ एकर लाशक छुएक ओ साँझ धरि अशुद्ध रहैक। देखियौ एहिठाम एक बेर आर वैज्ञानिक दृष्टिकोणके राखल गेल अछि। ओ मना कऽ रहल छथि कि जे केओ मरीके अहाँ देखै छी तकरा अहाँ स्पर्श नहि करबै, किएक तऽ मरी अशुद्ध भऽ जाइत अछि आ हुनकामे तरह तरहक बीमारी आ संक्रमणक कीड़ा आबि जाइत अछि। आब एहिठाम हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर अपन दृष्टिकोण मनुख जातिक लेल जे राखने छथि ओ छथि आशाके, ओ छथि प्यारके, ओ छथि शान्तिके। तकरा विषयमे अहाँ 32 पदसँ लऽ कऽ 36 पद धरि देख सकलहुँ हेँ। जँ हिनक लोथमे सँ किछु चूल्हा वा आओर कोनो तरहक पाक माध्यमक ऊपर पड़ैक तऽ तकरा अशुद्ध मानल जैतैक आ तकरा तोड़ सेहो देबल जैतैक, कारणे ओ अशुद्ध भऽ गेल छैक। अशुद्ध भेलाक बाद हमरा लोकनि ओहि वस्तुक स्पर्श नहि कऽ सकैत छी। एहि बातक एहि पोथीके 35 पदमे बतायल गेल छैक, अर्थात 11 अध्यायके। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ अखने ओहि पोथीमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। मुदा झरना अथवा पोखरि जकरामे जल इकट्ठा होइक ओ तऽ शुद्धे रहैक, मुदा जे केओ एकर लाशक स्पर्श करैक ओ अशुद्ध ठहरैक। अब देखियौ पिता परमेश्वर कतेक छोट छोट बातक वैज्ञानिक दृष्टिकोण दऽ रहल छथि। ओ कहैत छथिन कि हमरा लोकनि झरनाक पानि पियैत छी, गाममे तऽ बहुत ठाम पोखरि पोखरि छैक, लोकसभ ओहिमे स्नान करैत छथि, मुदा बहुत केओ ओहिमे पशुके सेहो आनि कऽ पानि पियाबैत छथि, मुदा पशुक स्नान सेहो करा दैत छथि। मुदा सूरजक रोशनी तकरा शुद्ध करैत रहैत अछि। पिता परमेश्वर कहैत छथिन कि जँ केओ कोनो पशुके मारि कऽ एहि पोखरिमे आनि कऽ राखि देक तऽ मरी अशुद्ध जरूर कहेता, एहिमे शक नहि थिक। ई नहि कि ओ पोखरिमे छथि तऽ शुद्ध भऽ जेतीक, से बात नहि। प्रभु एहिठाम फेर शुद्धता आ अशुद्धताक बात करैत छथि, अर्थात पवित्र और अपवित्र वस्तु कथा करैत छथिन। हमर भाई बहिन, जँ अहाँ अशुद्ध वस्तुके अशुद्ध मानि कऽ स्पर्श कऽ रहल छी तहन तऽ हम कहब कि अहाँ आओर बड़का गलती कऽ रहल छी, किएक तऽ अहाँके मालूम अछि पहिनहिएसँ कि वस्तु अशुद्ध थिक। एहिके बादो जँ अहाँ स्पर्श कऽ रहल छी तऽ हम आब की कहब, एहिसँ बड़का गलती की भऽ सकै छै। मुदा मान लियौ जँ कोनो कारणे अहाँ नहि जानै छी, एहिके बादो अहाँ अशुद्ध वस्तुके स्पर्श कऽ देलियै तऽ इहो एकटा गलती भेल, तकरो लेल अहाँके प्रायश्चित करऽ पड़त। एहिठाम पिता परमेश्वर पवित्र आर अपवित्रताक ऊपर कथा कऽ रहल छथि। जेना हमरा लोकनि जानैत छी कि सम्पूर्ण पवित्र शास्त्र प्रेम आ पवित्रताक ऊपर आधारित अछि, किएक तऽ पवित्र पोथीमे बड स्पष्ट जकाँ अवतरण देवल गेल अछि कि कोनो अशुद्ध वस्तु पिताक घरमे प्रवेश नहि पाबि सकैछ। एना कहियो सोझ गपमे कोनो अशुद्ध वस्तु प्रभुक राज्यमे प्रवेश नहि करतीक। जिनगीके सर्वांगीण विकासक लेल हमरा लोकनि चिन्तित रहैत छी, मुदा तकरा हेतु प्रयास सेहो करैत रहैत छी। हमर कहक अर्तिया भेल अहाँ कह सकलहुँ हेँ, मुदा परमेश्वर के इच्छाक अनुसार हुनक आज्ञाक अनुकूल अनुसरण कऽ कऽ जँ अहाँ एहि सभटा बातक कऽ रहल छी तऽ बड नीक अछि। यूहन्नाक पोथी तकर 7 अध्याय 37 आ 38 पदमे एहि बातक ऊपर, एहि आशयक ऊपर पुष्टि कयल गेल छैक। जँ बीजक ऊपर जल डालल गेल होइक आर पाछाँ लाशक ऊपर किछु खसि पड़ैक तो अहाँक हेतु अशुद्ध ठहरैक। एहिठाम ओ दोनो बातक एकठाम राखि कऽ बता रहल छथि प्रभु कि मान लियौ अहाँके दहिना हाथक लग अशुद्ध वस्तु अछि आ बायाँ हाथक लग शुद्ध वस्तु अछि, तऽ अहाँ की करबै? तहन एहिठाम बतायल गेल अछि कि जे शुद्ध अछि से तऽ शुद्ध थिक आ जकरा प्रभु अशुद्ध ठहरा देने छथिन तकर अहाँ स्पर्श नहि करब। बड स्पष्ट आज्ञा एहिठाम देवल जा रहल अछि। जतऽ हमरा सब मान लियौ कि उपजा करैत छी अपन खेतमे, ओतऽसँ आनि कऽ कोठीमे राखै छी आ तकरा बाद निकालि कऽ खर्चा करै छी। हमरा लोकनि ओहि वस्तुके खाइ छी, किएक तऽ जँ अहाँ किसान छी तऽ एहि बातक अहाँ बड नीकसँ बुझबै। मुदा प्रभु कहै छथि कि जतेक अन्न अहाँके घरमे अछि तकरा अहाँ शुद्ध कऽ कऽ राखब, जाहिसँ ओ जल्दी खराब नहि होइक। एहिठाम हमरा सब देखै छी कि एहि अध्यायमे आत्मिक दृष्टिकोणके वैज्ञानिक दृष्टिकोणसँ मिला कऽ बतावल गेल अछि। ई बीच परमेश्वरक वचनक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ पवित्र पोथीमे जँ अहाँ पढ़बै नवका नियमक पोथीमे तऽ बतायल गेल अछि कि बीज परमेश्वरक वचन थिक। जँ बीज मजबूत होइत शुद्ध होइत तऽ खूब नीक ओ गाछक जन्म देत, मुदा ओ गाछ गाछीमे परिवर्तित भऽ जायत। ई बात पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। इफिसियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 11 एहि आशयक पूर्ति कयल गेल छैक। परमेश्वरक सम्पूर्ण हथियारक बान्हि लिअ, जाहिसँ अहाँ शैतानक युक्तिसँ बचल रहब, हुनका सामना कऽ सकब। अपवित्र पशुक अंगक सम्बन्धमे बतायल गेल छै तकरा अहाँ कोनो परिस्थितिमे कतहु स्पर्श नहि करबैक। आ समस्त प्रकारक रेमेवाला जन्तु घिनौना होइत अछि, तकर भक्षण अहाँ कोनो परिस्थितिमे नहि करब। धरतीक ऊपर सब रेंगेवलामे सँ जतेक पैघ वा 4 पाँव वाला होइत अछि तकर सहारासँ ओ चलैत अछि, ओ अधिक पाँव वाला होइत अछि, तकरा अहाँ नहि खायब, किएक तऽ ओ घिनौना होइत अछि। एहिठाम प्रभु परमेश्वर ओहि सबटा जन्तुक विषयमे बता रहल छथि जे निर्घिन छथि वा जकर भक्षण करलासँ अहाँ बीमार पड़ि सकलहुँ हेँ, कोनो तरहक संक्रामक बीमारीसँ अहाँ पीड़ित भऽ सकलहुँ हेँ। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, अहाँ सब एहि बातक बुझि रहल छी आ देखियौ कतेक नीक अवसर अछि जे आजुक दिन हमरा सब परमेश्वरक वचनसँ ई सबटा बातक सीख रहल छी। अहाँ कोनो प्रकारक रेंगयवला जन्तुक कारणे स्वयं के घिनौना नहि करब आ नहि तकरा कारणे अशुद्ध बनि कऽ अपवित्र ठहरल जायब। एहिठाम पिता परमेश्वर कहै छथि कि संगतिक कारणे हमरा लोकनि कहियो कहियो अशुद्ध ठहरावल जाइत छी। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, ई बात नीक नहि अछि। प्रभु परमेश्वर कहैत छथि कि अहाँ एहन कोनो काज नहि करब जाय करलासँ अहाँक लेल हानि होइत। भऽ सकैछ ओ हानि अहाँक दैहिक होइत बा आत्मिक होइक। मुदा ई दोनो तरहक हानि तऽ हानिये अछि। मुदा परमेश्वर कहै छथि कि अहाँ हानिसँ बचल रहू। आ जे कोनो रेंगयवला जन्तु जे धरतीक ऊपर रेंगै छथि तकरा अपवित्र मानल गेल अछि। तैँ तकर संगतिमे पड़ि कऽ स्वयंकेँ अपवित्र नहि करब। पद पैंतालीसक जँ अहाँ देखबै तऽ एहिठाम एहि तरहेँ बतायल गेल छैक। किएक तऽ हम वएह प्रभु थिकहुँ हेँ जे अहाँके मिस्र देशसँ एहि तरहेँ निकालि कऽ अनलहुँ हेँ जाहिसँ हम अहाँक प्रभु ठहरी। तैँ हम पवित्र छी, तैँ अहूँ पवित्र बनू। परमेश्वर चाहै छथि कि ओ स्वयं पवित्र छथि, तैँ हुनक मानयवला लोक पवित्र बनैक, ई प्रभुके इच्छा छनि। ओ चाहै छथि कि हमरा लोकनि पवित्र बनि कऽ अपन जिनगीके बसर करी, किएक तऽ ओ पवित्र परमेश्वर छथि। ओ कहलखिन कि तैँ हम चाहै छी जे हम पवित्र छी, तैँ अहूँ पवित्र बनू। प्रभुक इच्छा छनि कि ओ पवित्र छथि आ जे केओ हुनका मानयवला छथि सेहो पवित्र ठहरता तऽ ई बात प्रभुक बड्ड नीक लागतनि। पवित्र आत्माक चिन्तनमे जँ अहाँ रहै छी तऽ ई बड्ड नीक बात अछि। एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ। पशु पक्षी आ सबटा जलचरी प्राणीक आ धरतीक ऊपर रेंगयवला सबटा जन्तुक विषयमे यैह बात बतायल गेल छैक। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। आब एहिठाम अहाँसँ विदा लेब। हँ, अहाँ पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह आ हुनक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।